दाल बुखारा जे 25,000 के आबै छै ने, हम ओहे दालि खाइ छियै अपन लंच मे। हँ, और डिनर मे जे छै ने से हमर सब्जी लंडन से आबै छै। हर 2 दिन मे हमर सब्जी लंडन से आबै छै। हम अपन शेफ के कहि दै छियै तऽ ओ हर 2 दिन मे हमर सब्जी लंडन से मंगा लै छै और तखन हम जाकऽ सब्जी खाइ छियै। और अगर हमरा सब्जी नहि भेटैया ने तऽ हम तऽ कानऽ लागै छियै जे बाप रे, हमर जिंदगी मे सब्जिए नहि छै, हमरा लंडन वाला सब्जी चाही। हम तऽ एना कानऽ लागै छियै ने कि ओकरा सबके हायर कऽ फेर भेजऽ पड़ै छै। ओ सब की करै छै, अपन प्राइवेट जेट से ने हमर सबटा ऑर्गेनिक जते सब्जी छै से सब सबटा भेज दै छै। ई सब चीज तऽ हमरा लेल नॉर्मल छै। बॉडीगार्ड रखनाइ, सर्वेंट रखनाइ, शेफ रखनाइ, कुक रखनाइ, ड्राइवर, बहुत तरह के सर्वेंट होइ छै ने, हमरा सबटा के जरूरत पड़ैया, तऽ हम सबटा मतलब सब एके संगे रहै छै। अब पता नहीं लोग का हमरा से किया जलन होइ छै। लोग के लागे छै जे हम फेकै छियै, बट हुनका सबके नहि पता, ई तऽ हमर नॉर्मल जिंदगी छै, ई तऽ हमर बेसिक चीज छै। अब अहाँ सबके ओवर लागे तऽ आब हम की कऽ सकै छियै? हम तऽ किछु नहि कऽ सकै छी।